नहा ले मेकअप कऽ लेबै तब एगो दूगो टिकटॉक सब बना लेबै। कथी ये ये अंजलि? कथी आया अपन छियै? हम पढ़ से नहीं देखाय हम अहाँ के। ये दैया आ ये पढ़ै छी तऽ कथी उठ के नहि आबि सकै छियै? हे, हमरा लग तऽ कर कर नहीं बाजू, बुझलियै? ये ओना केला बजै छी? कनिका हमरा बिंदी के डिब्बा लाबि दू ने, ओहि पर होतै टेबुल पर। अहाँ के कथी भऽ गेल है टांग में? आइ अपने से नहीं लिअ सकै छियै? आ ये करा तो आइ खै छी ओतऽ सब बैठले बैठले। आइ ये तऽ हमरा पढ़ै छियै तब अहाँ डिस्टर्ब करै छी तऽ नहीं बाजू। बड़ डिस्टर्ब कर देली। कथी कलेक्टर बनब पढ़ि के? हम अपन इच्छा बनू, अहाँके कोन मतलब? हमरा कोन मतलब? हाँ, अहाँके कोन मतलब? काम नहीं कऽ तऽ अभी हमरा चोहर भर के बाजऽ लागी। ठीके है, अतबे पर तू रुक सौतीन कहीं का बड़ कलेक्टर बन जेबा पढ़ि के। ने एकटा टहला रहल तऽ नहि करै छै। हाँ, जाओ जे करऽ के से करऽ। कियो तऽ फोन करी है ये जा जा, पापा के बेटी गई। हेलो, हाँ, गोर लगै छियै। हाँ, केना छियै? हाँ, हमहूँ बड़ चिकन छी। या तऽ बैठल रहब अहाँके बेटी। हाँ, एगो बात कहू, हम कथी कहै छी से अपन बेटीके नहि पढ़ेबै? पढ़ेबै ये, पढ़ेबै कला पिताइ छियै नहि। टोल पड़ोसके आदमी सब कथी कहैत रहै है से बोले बेटी आरके नहि पढ़बऽ होइ है, ओहि दुआरे कहलियै अपन बेटीके नहि पढ़ेबै। हाँ, ए, भऽ गेल। हम टोल पड़ोसके बात नहि सुनबै, बुझलियै? हम पढ़ेबै अपन बेटीके बढ़िआँ इसकुलमे। हाँ, होतै। पढ़बही बेटी? ये बिस्कुट लाके ठुनकी हवा बेटी अखिन ता। ठीक है, राखू। हाँ, होते। हमरा बिस्कुट किन दै छै, देखिए ठुनकी है। होते बिस्कुट लग लिया। उठ बेटा, नहीं खाना बेटी? ए, किन दो की बिस्कुट। ये सब के एते मिला मिला के मिला मिला नहीं सुनाय हबा तो नहीं जान के बजै छियै तऽ आन रहब। गई सुनते तऽ छलियै ना लोग धक्का मारे है, खोचरा देबे मुंह कान में। एगो बात हम कहू अहाँके? कथी? अहाँके तऽ ओहि लऽ कऽ चोट लागत आ बहिन जे सौंसे गाम में नाम हंसा देत तऽ उ कते बड़का चोट लागत दिल पर। गई गई, पगला गेले ग। गे, हमर बहिन पढ़ै लिखे आ दोसर जी का है हैं? बड़ पढ़ै लिखै हबा, मोबाइल में छल गल लागल। कोनो पढ़ते रहनी हबा, मोबाइल में दूसरा दूसरा काम सब करी हबा। मोबाइल चलबै छलो छौरी? हाँ तऽ कथी? तऽ नहि कह भेलुआ? हम कहली या, हमरा मुहे लागल जवाब दे लगल। कथी कहै छला? कथी कहे है, हम अपना मोबाइल में कथो करब से अहाँ के कहब हमरा? बोलो, हमर भैया अपना बाते नहीं कहे, अहाँ हमरा समझाबै छियै। ये तू चार गो छाड़ा के नंबर रखने है मोबाइल में? हाँ। आरो आ कहत रहे बहिन पढ़ै है एकर। गई बाप गई रे बाप। गई, हमरा कहै छली कथी जे बोलू सर से कोनो हिसाब आर पूछैत रहै छी फोन कऽ कऽ के, ताहि ला मोबाइल लेलकै, हमरा से कहै छलै। कोन सर? उहे होते बॉयफ्रेंड बनेने से सर कहैत होत, असली सर थोड़े। ई, सिखबै आ हम कहि देलिया सेकंड का बिंदी के डिब्बा लाओ ने याई है, हम मोबाइल चलबै छी कहै छली। मोबाइल दे के लागी बहुते कोई हमरा रोकलक हम, लेकिन केकरो बात नहीं केलियै। हाँ। छौरी एहन भऽ जेतै केना हम? आब झेलू, आब बिगड़ल गेल, हाथ से बेहाथ भेल, आब झेलू। अपनी घर के बात घरे में रखनो, कते छीटे छै। हम तऽ छिटबै, खाली नहीं सुनू ना। गाय, एकर मुंह बंद नहीं करबै तऽ हमरा बहिन के बदनाम कर देती गाम में। हम केना दऽ देली मोबाइल? आइए। कथी? कत कहाँ के मोबाइल के छोड़ दै छियै? कहाँ? बेसी मोबाइल भऽ गेल हवा। कहाँ कतौ टेबल पर आली रखने। तऽ लू न तऽ ओहि अच्छा लग धार उनकर धिया पुता लऽ जेतै। बुक लऽ गेला बैठल चिल्ला धऽ दै छियै, बड़ी खान से पढ़ै छियै। रह देब ना, हम पढ़बै। तऽ ताबे मोबाइल चला लू ने, हम ई सब धऽ दै छियै। नहीं धर, हम अपने धऽ लेबै, राखि देबै। अच्छा लू। कन मोबाइल चला लै छी। आ गए? कथी करै छियै? नहीं, मोबाइल देखै। तोरा मोबाइल देखे ला देने छियै? भैया आँय? पढ़ै छलियै अभी के। तू पढ़े छली कि तू मोबाइल देखे छली? कते झूठ बजै छियै अहाँ तऽ, कई घंटा से मोबाइले चलबै छै। पढ़ै छलियै, किताब बगाड़ी में धऽ कऽ नौटंकी करै छियै। ये भौजी, यहाँ हाथ नहीं देली मोबाइल ये। देखियो देखियो भाई के केना बुड़बक बनबी है आ ये उल्लू बुझै है अहाँके। आँय, से बुड़बक बनबी छियै ओकरा, उ नहि बुझतै, उ नहि दुनिया देखने, अहीं देखने छियै। ये भौजी, अकेला हमरा फंसाबै छी झूठ बाजि के ये। उ झूठ बजे गए? नीक बात कहू तऽ झूठ बजे है? हाँ, हम कहली मोबाइल नहीं चलाओ तऽ हमरा कहि गेलै नहीं चलाओ से। तोरा अखनी मोबाइल छीन लियो, तू रुक, तोरा नामो कटवा। धिया पुता कोन करम के नहीं क्या एकरा एकरा भग गर्दा साली खा गेलै। अमन बुल्ली भऽ गेल, पढ़ाई पर नहीं मन लगी है आ टिकटॉक बनाइते लाइक फॉलोअर्स लेते। कान कान लगे, छोड़ कान छोड़ लगी है। छोड़ दियो अखनी, छोड़ दियो एकरा, देखी नर्ती जाया। के my के my, sir ल जे बाजि देले हम अपन बेटी के नहीं पढ़ेबै सर, कते कस के थपाड़ देलक आ ततबे मर्दावा कल दे मर्दावा थपाड़ देलक। आब हम बुझि गेली बेटी के पढ़ाबऽ पड़े आ जे हमरा लग बस्ती बेटी के नहीं पढ़ाबऽ पड़े तकरा तऽ हम ओतहि अराइस देबै। बेटा बेटी में कथी के फरक होइ है? सर आइ हमरा बढ़िया जकाँ समझा देलक, लेकिन लेट भऽ गेलै कि जाने गेल। अंजलि केना मोल केने छी, कथी भेल? नहि किछो भौजी, नहि भेल किछो। ये बौआ, अहाँके तऽ मुँहे देख कऽ बुझाय कि अहाँके कुछो भेल ग। भौजी फेर बात की कहलक ग? नहि भौजी, आर कोनो बात नहि। ए आइ अंजलि आ पढ़ऽ नहि गेलियै? अहूँके नहि पढ़ऽ लिखऽमे मन लगी हबा? से बात नहि भौजी, हमर भैया नाम कटा देलकै। है नाम कटा देलक? सच कहै छियै? साचोमे। केहन भऽ गेल रूपचन माँ, केना बहिनके नाम कटा देलकै? आय बौआ, अहाँ तऽ बुझाय क्लासके फर्स्ट विद्यार्थी छी नहि? हाँ भौजी। देखी तऽ कते निमन फर्स्ट विद्यार्थी है, हमर सुनके धिया पुता कोई फर्स्टो नहीं मार लगाए तकलीफ में, पढ़ल लिखल में तेज के आ तब दुनू साहेब मिलके नाम कटा देलकै। कथी चलक सबके मन में? भौजी नहीं कुछ बाजू अहाँ, हमरा घर के बात, हमरा घर के मैटर में कथी अहाँ पढ़बै? नहीं बौआ, हम कला कुछ बाजब, जाओ जनते उ रूपचन माँ ओकर बहुत थुरमुही, हमरा कथी जाइए। अपन बेटी के तऽ नाम लिखा देली, जते पढ़ते हमर बेटी तते पढ़ेबे, बेटी तू जते पढ़ पैसा हम तिरबै। कते देलक ते बर्तन मजबे हाय हाय के मोज दै छी। जा हम केना मोज छी बर्तन? एगो सौतिन के तऽ पढ़ाई छोड़ाइए देने ही मर्दाबा, तऽ अपन मोजतै नहि। झूठा के आँखि में से लोर रहल धप धप, जबी तभी हमरा पढ़ाई छोड़ा देलक। अंजलि आइ ओतऽ आउ तऽ। आबै छियै। जल्दी आओ ना कनका। गेलै एनी आओ तऽ। कल पर बर्तन धाइल से नहीं सुझाय हवा आँखि में? सुझाय है। अहाँ तऽ मौजू ना। अहाँ अपने करू। हम करू? अहाँ कथी करबै से? पंचायत करऽ जाइ छी कतौ? नहि, अहाँ अपने करू, हमरा बुते नहि होत। अहाँ पहिले पढ़ै छली ने तऽ अहाँके कोनो काम नहि करऽ दै छलै, अपन पढ़ी बढ़िआँ से। आब कोन पढ़ाई पढ़ी छियै से घर के काम नहि करबै? पढ़ाई छोड़ा के तऽ मजा आयल है ने अहाँके, तऽ करू ने अहाँ, हमरा कथी कहै छी? हम छोड़लियै अहाँके पढ़ाई? अपन करनी केहन हब आँय? कथी के करनी यै? मोबाइल में अपना रहा बिजी आ कहत रहा हमी छोड़ा देली। जूता बर्तन धोबी अहाँ? बर्तन हमें तो नहीं धोया, कोई मोबाइल में रही बिजी, अहाँ अपने देली मोबाइल आ भैया के कहली से वाला ना करी के। हमर नाम नहीं लगाओ से बात बुझलू। सुनत भैया तक कत सही में मौगी ना कहने है के। काम में तो नहीं कहत, हमर भैया वहां से आके बात पर विश्वास कर बुझलियै? अहाँ नहीं छी खराब, बेसी नौटंकी नहीं करू बुझलियै कि नहीं? झोटा पकड़ के घिसिया वाला के अखन। हे ओना नहीं बाज हमरा पर बुझलियै? गे दैया नहीं के नहीं मजल की बर्तन ई सौतीन हमरा से नहीं टेरती, रुक तू। अरे रूपचंद। हाँ भैया। तो कहना बुआ के पढ़ाई छोड़ा देलिए? छोड़ा देलिए ओ भैया, मोबाइल देने छलिए 24 घंटा कहानी मोबाइले में लागल रहे छलै, तऽ हमरा मौगी कहि देलक। से तऽ बढ़िया कहले, मोबाइल नहीं देबक चाही धिया पुता के। नहीं दे, हम गलती कऽ लेने छली हौ, उ तऽ हमर एनी अपा। देखियौ कनिया कथी कहलिए। कथी कहू ना? कहलिया बहिन के नहीं कुछो कहबै। कथी कहलिए? कहलिए कनका घर के कोनो कोनो काम कऽ दिया आगे तऽ हमरा जरे मुंह में मुंह लगबै हवा। से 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 करे ना करे। कथी हमरा गारि पड़ के गेल ग, बोलो हम बोलो घरे के काम करू, हमरा बोलो ओइ लगी भैया रखना घर में। हम बुझ गेली, ओकर मोबाइल छीन लेने छै ने तऽ ओकर हाँ। दिमाग चढ़ि गेलै। हाँ तऽ कथी मोबाइल दऽ दितियै तखन तऽ सब काम कऽ दितियै नाचि नाचि के। चल, चल, चलू, चलू घरे। चलू। चलू तऽ घरे। हो भैया कनी हम आबै छियै। या तऽ या तऽ। ई बहुते बर्तन, ई बहुते बर्तन है, नहीं धो सके बहिन। आँय? तऽ दू गो छिपा ने है। तब? अगर चल गए? अगर नहीं आता? तो निशा! गए क्यों मन में? हाँ? क्यों तेरा मन में? कहाँ कुछ? तो केला तू भले कल को तो बर्तन मज लिया। मुंह लगबै छी? मोबाइल छीन लेने छौ, तेवर चढ़ि गेल हौ, कनपट्टा झुनझुना देबौ हम। हमरा कथी कहै है, यही बोलो हमर मोबाइल छिना देली। कते नीक बोलो हम वीडियो बनबै छली, बतियाइ छली सबसे। देख बौआ, गर्दन चापि कऽ मारि देबौ हम, से बात बुझि ले। खिबै ना। पीबै छी और रखै छी ओहो बहुते। जा, आँखिमे आँखि तकैया। हमरा डर तऽ यारो नहि आ रही सी करैत। अहाँ नहि बाजू ने बेसी, अहाँके माथा दुखा। है हटो से, अहाँ नहि बाजू ने, बहिन के माथा पर चढ़ा के रखू। मत गई गई, तू जल्दी काम कर बौआ, नहीं तो हम तोरा में बुझ ले पिता गेले। ये छिया केहन लगी है, सब दिन हम हाथ से लिखित रहले, आई गोबर पाथ पड़ी। हमर भैया कहिया से मस्ती होते बा। बौआ अंजलि, बौआ अंजलि। हाँ सर। तोर भैया तो नाम केला कटा देलको, पढ़े में तो फर्स्ट विद्यार्थी छल। कथी कहू? कैला कन छी बौआ कथी भेल सर हमर भैया बड़ चिकन आदमी हमर भौजी के कारण से हमर पढ़ाई छोड़ा देल कैला पढ़ाई छोड़ा देलक सर कथी कहू हमर भैया के नहि हमर भौजी चढ़ा बढ़ा देलकै तऽ ओहिके कारण से पिता गेली ने एगो दूगो लगा के कहि देलकै तऽ पिता गेली तऽ पढ़ाई छोड़ा देलकै बौआ तोर भैया गामे पर ह हाँ सर गामे पर है चलो तो तोरा भैया से हम बात करे जाइ छी सर अहाँ जाउ हम गोबर पाथि नहीं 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 तो पढ़े में बढ़िया विद्यार्थी छौ तऽ कैला तो कैसो नहीं जाइला चलो ना दौड़े चलो हमर भैया भौजी पितै नहीं चलो ना हम चलै छी नहीं चलो चलू है मैं जान है हे कथी लगा के छियै केन के हंस तू ना कैला हस्ती से पैसा मिली हंस क्या अहाँ हंसे नहीं छी तऽ हमर मन में केना ने केना घबराहट होइया कैला हंसू बिना मतलब के कैला ठी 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 करैत रहू आ तोहरा में बसे रानी हमारो परानामा हो आ रात दिन रहे बस तोहरे धियान तोहरा ध्यान रहा हमरा ध्यान को कथी कर लेबे यहाँ ई काम धाम करे जाए काम धाम तो होबे करते किनका देर हंस के बाजू ना कथी कैला हंसू से हमरा हंस के मुंड नहीं हाथे किनका मूड बनाऊ ना कैला बनाओ पिताल छी हमरा सब कैला पिताल रहब हम हमर मुहे एहने कहलिए छौरी के काम धाम करलक या गेले गोबरो पाथा गेले सब काम करे आब कथी ला हम कथी करी करी तऽ करते नहीं बेटी जाति तऽ नहीं करते सीखते नहीं तऽ कहिया करती अपने से अहीं के कहला पर तो छौरी के हम सब टहल सिखा दै छी सिखा देबै आ पोरका बियाह कर देबै खेल खत्म तऽ हँसू कैला दुनू पड़ा हाँ तऽ कथी ओकरा हम सब दिन अपना घरे में रखबै से ई तऽ हमहूँ बुझै छियै बियाह कऽ के चलि जेतै अपने दुनू प्राणी रहतै हाँ ओकर बात छोड़ू है कनि हँसियौ ना अहाँके हिनका कनियो न लगाउ एक ठुनका हम कान दू हाँ, कनियो तलू तऽ हाँ, कनि के हँसि दू ना नहीं हंसबे हम जाइ छी चाय बनाबे बैठल रहू अहाँ एहि लग कोनो बात नहीं अखनी नहीं हंसलिए ने लेकिन हम तऽ हंसाइए के रहबे ताले जाइ छी खेत पथार देखे अब बौआ रुपचन बहन के पढ़ाई के लिए छोड़ा देल प्रणाम सर प्रणाम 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 सर पढ़ाई लिखाई छोड़ा देलिए तऽ आब बात खत्म करू ना घर वाली के बात पर छोड़ा देल ह सर घर में रहे बहू तो बहू के नहीं बात करी एकर बात करू हम एते तो मोबाइल चलबे सर एते तो मोबाइल ए तऽ मोबाइल चलबी बौआ तऽ हमरे सब ला हर हिसाब कऽ के पूछित रही ने हाँ हाँ गाय हाँ तऽ कथी तो भौजा का बोलू चार पाँच दोसर को के नंबर रखने छियै हो भैया भौ तोरा हम नहीं कहलो भौजी एगो दूगो लगा के कहियो तू तो हमरा बात पर विश्वास नहीं करी छा तू तो भौजी के बात सुनी छो अब तो अब घर में तो सबके बात सुनऽ पड़ते ने हमर बात सुनला हो कहियो ई पढ़ा में बड़ी टैलेंट हो बड़ी चनसगर हो से तो हमरा था सर बड़ चनसगर है पढ़ऽ में लेकिन बुद्धि रहते तब ना नहीं नहीं बुआ है एकरा कोनो गोबर तोबर नहीं पठाबो एकरा स्कूल में पठाबो स्कूल में पठा दिया है हाँ गाय जइबै हम पढ़बै अच्छा ठीक है सर जाओ सर हेते हम विचार करबै अच्छा लिए तऽ हम जाइ छी हेते हेते हे गे सर कथी सब कहै छला नहि कथू कहै छलियै बात सब पूछै छलै पढ़ऽ के लए नहि जाइ छी ये तऽ सर के तू कहलियै हाँ। आ भौजाई के नाम तू कहलियै हाँ केना कहलियै भौजाई के नाम हाँ तू हमरा पर ज्यादा पिटाइ छह भौजी नहि काम के दुआरे काम कराबे के दुआरे हमरा पढ़ाई छोड़ा देलकी आ तू भौजी के बात पर कूदै छह काम कराबे दुआरे गाय तऽ कथी एते बात के तो हमरा ध्यान नहीं दै छी गाय कोई बोले मोबाइल चलबे चले ई करे वो करे गाड़ी तार पढ़े एगो दूगो लगा के कहि दै छौ तू बात विश्वास कर लै छोड़ हम खेत नहीं देबे चल त चल त घरे चल लवली कनिया हाँ कथी करै छनिया बा कोठा धोइ छी क्या है हम छी तऽ दीदी हाँ कहले एम्हर जाइ छी तऽ कनिया से कनिका बतिया लेती बैठू ने तऽ बैठू कथी बतियाएब आइ कनिया एगो बात कहत कहाँ रे अंजलि के तू नाम कटा देल स्कूल में से हम कटा देबै कि ओकर भैया कटेलकै या है कनिया अंजलि तऽ तोरे नाम कहै छलौ से हमर भौजी नाम कटवा देलक एगो में दूगो लगा कऽ ये दीदी नहीं बुझे छी केहन है हमर ननदी अखन हमर चुगली जादे चुगली नहीं करते ताबे ओकर पेट थोड़े भरतै नहीं उहे देखली बुआ के कान इतने तऽ कहले पूछ लै छी ओहने नेक ढाहैत रही सबके मन पति अबैत रही बुझलियै से हमर घर के लोक बड़ी एहन हब आ हम नहीं पढ़ाई छोड़ने छी पढ़ाई छोड़ल के ओकरा भैया मोबाइल में रहे 24 घंटा लागल छड़ा मर्दवा से बतियाइ छलै अभी ये छै ओकरा ओहि चीज करे के आ हे कनिया ओ जब छोरा मर्दवा से बतिये जे फर्स्ट केना मारि लेतै क्लास में बाप रे बाप फर्स्ट मारि लेलकै तऽ कोन सा तीर मारि देलकै चीट क क छड़ा सबके रहै फुसला लेने पहली ते रे हमरा मदद क दिहे हमरा लिख दिहे ओहने के पास भ गेलै की ए से बात कनिया त कि जाना गेल कि हन के कान के हमरो मन पतिया देत, हम कहबै तू छोड़वा देने छह। कैला हम ओकर पढ़ाई छोड़ा देबे है? हमर उ कोनो दुश्मन हब? हम तऽ चाहै छी केनो पढ़ि लिख के नीक आदमी बनि जाए, लेकिन उ गलत रास्ता पर जाए है। से है, गलत रास्ता पर जाए है तऽ हट हट पढ़ी करे भने हट हट के राख घरे में। अभी से हट के रखबी तब ने काल्हि भने पगड़ी नहीं गिरेतै। से है बात, सही बात है। की उहे बुझायल छलियै ग, कथी कहियो कनिया, हमरा मन छल भावुक कऽ देने केन सौती के, हमर मन भावुक कऽ देलक, कना देलक हमरा। होते होते जा, ओकर बात में नहीं आए, भने छिटना फेरी सकतै। सौतीन कतबो केकरो लग कहतै से हमर भौजी हमर पढ़ाई छोड़ा देलक तऽ कोई विश्वास कर लेतै? धरखन ने एकरे बात में आबि के। चलता, तू डरे है नहीं, जे जे पूछबो बढ़िया का जवाब दिए। एकरा मौगी गए, एकरा आई प्यार से नहीं बोले भी। अच्छा ता हीरोइन का तो कोनो कांड कऽ कैली? कांड नहीं, तू घर में बड़का कांड करै छे। सर एकर आयल छले। हाँ। ओकर सर हमरा कहलक कथी? जे पढ़ाई के ला छोड़ा दिली, बड़ चनस करी पढ़ हमें। बाप रे, बच्चा नस्करी पर हम है तो मोबाइल चलबे में बच्चा नस्कर है ना। आ ये सर कथी कहै छलै एकरा दिया? हाँ। बोलू हिसाब आर कोनो एकरा नहीं हुए ना, वही के लागी सरे के फोन करे। ओ हो हो, सारे सर मैसेज में चैटिंग करे छले, सिखबै छै हमरा यार? आय बुरबक बुझै छियै? बोलो भैया के ना बाजी हो। आयो भैया, तू तू ठंडा दिमाग से सोच होता। ओइ दिना जे दिना मोबाइल से हमर छीन लह, ओइ दिना हमर बाप छीन लह, ओइ दिना भाभी रे मोबाइल देना दू। देखी देखी देखी, कथी है कथी? अहाँ मोबाइल चलबैत रहियै हम कते मुँह कर छै, सुने देना बात ओकर हमरा। सुनते तऽ छियै, बचे ने सौतीन जो ये गार हरदम गार। चुप, तू चुप, अखनी मुंह में ताला लगा। बोल त गे, कथी कहै छले? दू घंटा बैठ के मोबाइल नहीं चलाबैत रहियै। एगो छाला कर के छाला देने बतिया। बीच में नहीं बोल। मागी। बीच में नहीं आइए बोल। सच के मार छियै। चुप ना, हम पूछे छी ना। अते और कथी कथी सब कर कहता? इहे बात सब कहैत रहलो जाकि भैया के एगो दूगो लगा के कह दिया। हां भाग गया सतुन गे, झूठ के बजै छी। कहिया कहलियै एगो में दूगो लगा के कहबू भाग? झूठ बजे ओकरा अखनी कह देने छी हम, सही सही बजले, उ सब सही बजे। अहाँ के मन के बात बुझै छियै से सही बजी है? भगवान छियै? हाँ, हम भगवान छी। तोरा मन के बात नहीं बुझ सकै छियो, लेकिन अपना बहिन के मन के बात बुझ सकै छियै। तऽ बहिन से बियाह कऽ लिअ चाही ने। तोरा तोरा नहीं छोड़ू तोरा, नहीं छोड़ू। तू धर ना, धर ना एकर मुंह पर बसल है। तऽ कहते तऽ बहिन के बात कर, हमर कहै छियै। तोरा बात नहीं बाबा, तू अते आगे अंजलि, तू अते आ। तोरा कह दी छी हम छी जाके नाम कटवा देने। चल तू काल्हि खुमा 10 बजे सर के जाके फेर कहबे हमर अंजलि बहिन ओ जे पढ़तै। नहीं पढ़तै, बिगड़ जात बहिन। लाता ईटा ईटा लाता ईटा लाता कपार फोड़ देबो सार के बेटी। अपना नहीं मारबै, नहीं मारबै, तू पढ़ने दे। तोरा तू नहीं चाहै छै पढ़िए? तोरा हम कहै छी ने, तू 10 बजे तैयार होइए, तोरा जे जे नाम कटेने छु फेर ओहिसँ नाम चढ़वा देबो। आइ हमर मन के बात तू बुझलो भैया? हम बुझबो क्या? ई चलि जेतै तऽ चलि जेतै, जेतै तऽ कतौ जाओ, मरि काट जाओ, लेकिन तू पढ़बी तऽ पढ़बी। हम तू पढ़ै छले तऽ हम कते शान से चलै छली से तऽ हम जानै छी। चल अते अते, तू घरमे आ।